बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत खूब। देख रहल छी अहाँ सब आइ जे छै चप्पलपुर गाँव में जे छै कबड्डी के मैच भऽ रहल छै और एतऽ जे छै मंगला के टीम और दोसर टीम कल्लू पहलवान, कल्लू पहलवान के टीम छै। और जीतऽ वाला विजेता के जे छै ई ललिया से जे छै विवाह हेतन दू व्यक्ति से, सएह छै ने यौ? हाँ, तऽ देख रहल छियै आगा के कार्यक्रम हमर जे छै भोगांव जी बतेता जी, कमेंट्री करियो, बताओ की विशेष बात छै। विशेष बात ई छै कि 3टा लवर छै माने। हाँ। और 3टा लवर के मैच हेतै महामुकाबला कबड्डी, ओहिमे 3टा हिनकर लवर छै ललिया जी के, और जीते वाला के हिनका 2 से शादी हेतै। अगर हारि गेलखिन एकटा कल्लू पहलवान जी हारि गेलखिन, अगर 3टा लवर छै कल्लू पहलवान लगा कऽ नहीं, मतलब उमर के ओहि टीम के साफ केला के बाद एहि टीम में अगर जय आदमी बचै छथिन, हाँ, तकरा बाद खेलऽ लेल तऽ कोई बचबे नहीं करतै, तऽ जते लोग बचथिन ओते लोग से। अच्छा, मतलब जते लोग विजेता टीम में बचते ओते लोग सही किया होता, ई ना होय देबै हम अकेला पहलवानी कऽ के जितबै, आकर हाथ पकड़ के ले जेबै। अकेले हम जितबै, हम एकरा से बियाह करबै, ककरो बराबर होय छै की पहिलेये झगड़ा कर लेबै। बिल्कुल, जा जितबै तऽ झगड़ा करबै। विजेता टीम के साथ जे हो टीम में बचता सब तो ललिया जी के साथ। पहिने अहाँ सब खेलू आ तकरा बाद आगा आगा देखियौ होय की होय की छै। देखियौ अखन मैच चालू ने भेलै हन, आ की पता के जीतै के हारतै, एगो एकरा से बियाह करतै कि दूगो करतै कि तीनू बियाह करतै से तभी कोई नहीं जाने गेलै। अखन एकरा बारे में किछ कहल नहीं जा, कोई नहीं कह सकै जे हमरा से दूगो बियाह करै या एगो बियाह करै। चल चल पहले मुकाबला चालू, कबड्डी पहले खेला जाए। पहले अहाँ सब एक बार फेर से मैदान में आबू। टॉस के समय होबे जा रहल है और टॉस एक बार फेर आयत मैदान में, बीचों बीच मैदान में दोनों कप्तान टॉस के ले लेता। तो बिहार के कप्तान अंगूरी जी, मंगल जी और अरुण, मंगल जी और अंगूरी जी आप टॉस के मैदान में आओ। और अहाँ दोनों के भाग्य के परीक्षा एक टॉस के ऊपर निर्भर है। हेड या टेल, सिक्का उछल गेलिए, हेड या टेल? हेड हेड हेड। देखियो देखियो या से सिक्का देखू, हेड ये हेड हेड। मंगला के वो एक बार फिर से टॉस जीत गए है, लगातार 2 बार मैच में टॉस जीत कर और फिर एक बार मैदान में उत्साहित है। तो मंगला जी सब पूछे छी, हाँ, कहियो फिर से अहाँ टॉस जीतलिए, हाँ, तो की आगा के की छै यार बताओ। देखियो टॉस जीतलिए तो बुझो मैचो जीतबै, मतलब कंफर्म के साथ कि टॉस जीत गए तो मैच अहीं जीतबै। हाँ। ये केना बता सकै छी अहाँ कहू? देखिए टॉस गया तो मैच गया, बिल्कुल, टॉस आया तो मैच आया। बिल्कुल ई बात सही कहलहुँ अहाँ, टॉस गेलै मंगला जी के कहल छै तो मैच गेलै। तो अंगूरी जी आगे क्या पूछे है सो लौड़ा पूछ रहा है। अच्छा, ये कप्तान ये है आपके टीम, आप हैं कप्तान कल्लू जी। हाँ बताइए कल्लू जी, आपकी टीम जो है टॉस हार चुके हैं तो आगे मैच में क्या होने वाला है बताइए? मैच में जीतने वाला है। जीतने वाले हैं टॉस हारने के बाद भी? इतना हिम्मत है, तो फिर देखते हैं अगले पहले राउंड आप चालू होंगे। इनको उम्मीद है कि इनकी टीम जीतेगी टॉस हारने के बाद भी। तो मंगल जी के साथ पहला राउंड आपकी। चलिए चलिए चलिए, मंगल जी आएंगे। बिल्कुल लेटरिंग वेटरिंग करके आए हैं ना मंगल जी? बिल्कुल, मंगल जी लेटरिंग वेटरिंग करके आए हैं, डन बोटकी कर रहे हैं। एक बार मैदान में फिर से चलेंगे अब डन बोटकी करने के साथ, बिल्कुल होश और हर्ष उल्लास के साथ मंगल की टीम चले। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया नज़ारा है। सफलता नहीं मिली पहली राउंड में और दूसरी राउंड लेकर के आएंगे कल्लू के टीम। तो चले कल्लू के टीम की तरफ से अंगूरी भूमि को नमस्कार करके चले। बहुत बढ़िया मुकाबला चलता हुआ नजर आ रहा है, दर्शक से बिल्कुल भरा हुआ है ये मैदान। बिल्कुल दूसरी बार भी सफलता हाथ नहीं मिली है कोई टीम। तीसरी राउंड के लिए एक बार भी चले मंगल टीम के कप्तान। ये तो पहले से इनकी लोंगी फटी हुई पीछे से दिख रही है और ये बिल्कुल जोश और होश में इतना रनवती करते हैं जो पता उड़ा जाएगा, घास वास सब उड़ जाएगा नीचे से, जमीन खिसक जाएगी। बहुत बढ़िया चले, ये बिल्कुल एक्सरसाइज में भरपूर है। चले बिल्कुल देखते हैं ये अपने टीम के लिए क्या कर पाते हैं। ये तो बिल्कुल घूम रहे हैं, घूमते हुए हम कल्लू पहलवान ने पछाड़ किया है, बिल्कुल पकड़ लिए हैं, पकड़ बनाए रखे हैं कल्लू पहलवान। और यहाँ पर बिल्कुल पराजित हुआ नजर आया कल्लू पहलवान ने बचा दी मंगल जी के खिलाड़ी को किया है चलता। हमको चोट लगा दिया, बहुत अफसोस हो रहा है। इतना हम इसको सिखाए थे कि अच्छा से कबड्डी खेलना है, लेकिन ये छोटा जो जाकर के हार गया है। बिल्कुल कल्लू पहलवान ने पछा दिया है मंगल के टीम को, पहले खिलाड़ी को। दूसरी बार एक बार फिर से चले, अब ये चौथी राउंड लेकर के चले हैं कल्लू पहलवान के टीम। बिल्कुल एक टीम कबड्डी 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 कबड्डी। और यहाँ पर बिल्कुल पटकनी दे दी है बिल्कुल यहाँ पर। और बिल्कुल विजेता एक बार फिर से मंगल जी खुश, खुशी की लहर है और एक खिलाड़ी वहाँ पर पराजित होता हुआ मंगल की एक टीम जीवित। हाँ हाँ, एक टीम जितना हो गया। बिल्कुल एक खिलाड़ी और आपके हाँ। मैदान में आ चुके हैं, बराबरी के टक्कर में है, दो इधर और दो इधर। हाँ। चलिए पांचवा राउंड, मंगल जी कप्तान हैं, स्वयं को अपने आप पे भरोसा किए हैं और एक बार फिर से चले मंगल जी। बिल्कुल चले एक बार फिर से अंगूरी खत्म हो चुका है। छठा राउंड, कल्लू पहलवान एक्सरसाइज हाथ पैर को छोटे छोटे कदमों से हाथ पैर को फेंकते हुए नजर आ रहे हैं, दंडवस्ती कर रहे हैं, जितने बड़े हैं उतने बड़े दंडवस्ती कर रहे हैं। एक बार कल्लू पहलवान चले, बिल्कुल हाथ पैर फेंकते हुए अपने तरफ से पूरी कोशिश में दोबारा भी आए लेकिन कुछ सफलता नहीं मिली। और बिल्कुल देखिए नहीं पकड़ाया मछली तो कहते हैं पकड़ लेते हैं, अगर पकड़ लेते तो बता क्या पकड़ती है तो उठा के बाजार देती है। अच्छा हाँ, अच्छे यहाँ के जोश है तो मिस्टेक भ गेली। हां मिस्टेक भ गेला। हां तो बिल्कुल आगा राउंड देखते चलू सातवां राउंड में मंगल जी। हां हां खिलाड़ी लेकिन खिलाड़ी है तैयार केने छै, मजबूत केने छै। हां से आ मेहनत केने छै। चलू सातवां राउंड के साथ। हां चलू हाथ पैर मसैक क तमाकुल लगावा लगले छी। हाथ पैर बाबा बजनाथ वाह सहाय रहिया, बहुत बढ़िया, बहुत नीक लागि रहल है। जब मरला हो बाबू सहाय रहिया। अपना बाबू के भी याद करे छै जब मरि गेल छै स्वर्ग लोक में छै, बिल्कुल चोट में छै, जीतऽ के लेल बिल्कुल तैयार छै। अंगूरी के मार देतन तोड़ देतन। चलू पहलवान दौड़तै छोटा छोटा कदम से, लेकिन एक बेर अंगूरी के पछाड़ वापस आबि गेलै छै अपना घर में सुरक्षित। देखियो आप जो हमरा सबके लाग रहल है कि पलना इधर पलट रहल है, आप कल्लू पहलवान अकेले बच गेल है, वो अकेले की कर सके है। बुझियो कि लाग रहल कि उ जे लड़की प्राइज में है लाली कुमारी, ओकरा से बियाह बुझा रहा हमरे सबके होते है। हां इनका पूरा उम्मीद है लेकिन कल्लू पहलवान आज की कैसा रहल बताओ। अभी नहीं होगा, जीतेंगे तब ना, जीत देंगे ना। हां आज उम्मीद है कि एखनो आज जीतबै। हां हां उम्मीद बरकरार है। हां तो चलू देखल जाए। नौवां राउंड चालू है भाई के तरफ से। चल रहा है, पकड़ ले लेता मंगल जी, बिल्कुल पकड़ ले लेता है, पकड़ बना कर रखने चाहिए। ओह आवाज आयल बहुत तेज बुझाइए, इनका झोड़ा तोड़ा लागल छै, पाइ देली बिल्कुल और छटपटा रहल छै मछली के तरह, जो कोनो गुंजाइश नहीं, बिल्कुल हेलम डोलम भी नहीं भेलै और बिल्कुल उठा लेलकै ना इनका। बहुत खुशी जीत गेलियै मंगल के टीम। हाँ जी मंगल जी, हाँ कहू जीत गेलियै? जीत गेलियै। हाँ हाँ खुशी लागि रहल है, बहुत खुशी लागि रहल है। शादी करे के या जीत के? शादी करे के प्लस जीते के दोनों खुशी है। दोनों खुशी है। अहू के? हाँ एकदम। हाँ अहू के शादी करे के कहला जे लाल मंगवा लाली परी आब रहल है हमरा बीच खुशी में। ओ हो हो देखियो। हाँ जी कमेंट कल्लू जी तो भाग गेल। कल्लू जी आबियो, कल्लू जी हां बजियो, डर से भाग गेले, डर से हाथ से क्या भाग जेता तब वो ठीक है, तब वो ठीक है लाग रहा है। खेल जीतता है ना के कोशिश के लिए ना, लेकिन सफलता नहीं मिल रही। अरे सुनू ना, कोशिश के लिए बुझलिए लेकिन सफलता नहीं मिलले, तो अगला बेर फेर जीते के कोशिश करबे, मनोबल किया के हार जेबै, मतलब कोशिश करते रहबे, एकदम करते रहबे, सफलता मिलबे करते, सफलता मिलबे करते निकल जरूर भगवान देथिन सफलता। इनका सबके त शादी करा दै छी? करा दियौ। अहाँ के टीम के त कोनो हाथ सफलता लागल नहीं? नहीं नहीं हमरा टीम के नहीं लागल, लेकिन हमरो कल्लू भाई करते। चलू देखल चलू बारात में। ठीक छै चलू, कोनो बात नहीं। नहीं शादी देखे जाके आप जाओ। लाली जी जीता वाला दूगो छत, दूगो? हाँ उमर के टीम पूरा साफ आ गेलै, पूरा साफ पत्ते साफ, एमा दूटा बचल, दूगो बचल छै। सुनू ना, हाँ बियाह त ककरो एके से होतै ना? नहीं वो अहाँ विचार करू, दुनू से करऽ पड़त, पहिले ई फैसला भ चुकल है। हुनका से पूछ लियो दुनू से कि हाँ। मतलब कोनो एगो आदमी कॉम्प्रोमाइज कर सकै छथिन त एकेटा से हम बियाह दान क लीती। बिल्कुल उम्मीद है, हम पूछ रहल छी। हां हां के आई कहै छथि हां कि शादी मतलब दुनू आदमी करबै कि एकटा कॉम्प्रोमाइज अपना में क लेबै? ओ बेईमानी हम नहीं करे छी, जितली दोनों को ना। दोनों के देखो मेहनत दोनों आदमी के है। दोनों आदमी मेहनत के लिए टीम के जितावे के लिए, तो अधिकार दोनों के हेबा के चाहिए। बिल्कुल हां, ई कहि रहल छै। इनका से पूछियो कि दोनों आदमी के लोड साथिन कि नहीं साथिन। लोड अहाँ सहबै, दोनों तैयार छै। आब देखियौ, हां हमरा त भाई प्राइज बनायल गेल छी, जे जीततियै तकरे हम बहु बनतियै, त कोनो दिक्कत नहीं छी। दूटा से हम राख सकै छी, ओते हमरा देह दशा देख के अहाँ पता चला सकै छी। चलि गेल होत हां, है ना? दूटा इंजन के लोड उठा सकै छी, दूटा इंजन के लोड उठा एकदम। त हमहु तैयार छी, तैयार छी, तैयार छी। चल माला दुनू आदमी तैयारे छी, हम तैयारे छी, हां है ना? तब चलू माला लिया एक एकटा दुनू आदमी। हमरो जोगाड़ लगा दियो ने, हमरो इंजन सही लेते ने। बाप रे, दू आदमी के इंजन तक केना को के हन? ओनाहिते 8 8 हर्षा है, तू 5 हर्षा की करबे रे? 5 हर्ष के फकफका कर रह जेबे। ओइ साहू तोरा बुते कुछो नहीं होय वाला है की जितली हम 5 हर्षा चल गेल। ठीक है त कहै कथि ठीक करे लगा दियो ना, किया होते जितली हो सकै छै। कमेंटेटर साहब बतैयो त हारल मामला। अहाँ के कमेंटेटर हम छी, अहाँ अपना में सोच विचार करू। नहीं नहीं, हम अपन सामान में आधा आधी के हिस्सा नहीं करो, दोनों गोटा दुइये गोटा छियै। अच्छा जा दियौ ना, अहुना एगो एगो ट्रेन के पटरी पर एकेटा इंजन रहै छै, आ जँ दूगो इंजन चढ़तै कि अपने खतरा बढ़ि जेतै। नहीं त तेसरो के अहाँ यूज करो चाह रहल छी, तेसर इंजन चाहै छी अहाँ ना? एकेटा रहतियै, लेकिन अब चाहै छी आधे हेतै, अढ़ाईटा इंजन ना ना रह दियौ। अगर हेतै त एकरो से करवा दियौ, कोई दिक्कत नहीं है। अढ़ाईटा इंजन से पूछ लो इनका से, इनका कोनो बात नहीं छै। अढ़ाईटा इंजन झेल लेबै? हां कोई बात नहीं। चलो चलो चल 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 चल, अढ़ाईटा इंजन मतलब ई झेल लेता। हां झेल लेते, चल चल बहुत एना के ना होता सार कहीं के अढ़ाईटा इंजन सह लेते। तोरा बुते ना समर तो जोकरे साथ हम अकेले संभाल लेबै। पागल छीही, ई सामान पर हमरो अधिकार हो। त हमरो अधिकार हो, हमरो छै। ए बीच में कहां से घुसै छै? हार गेल त फेर किया बीच में ठोंट पकड़ के फेंक देबै सीधा। हम के ठोंट पकड़ के फेंक देबै। देखिए त हारल ना पकड़े। हम दुनू जीतल छी, एते फरफराइ छी, आ उ हारल में से एते फरफराइ छथिन, उ छौरी कहां फरफराइ? उ ओकरे से कहियो ना बियाह क लेतै। अरे हमरा से बियाह बियाह क के रख लियो, हम किया राख लेबै? जीत में त इहो छलखिन त मनोबल अहाँ सब किया हिनकर तोड़ रहल छी? ना ई पराज है, पराज पराज होई है। मैच बीच मैच में तो कमेंटेटर सेहो कमेंट्री करै छै, कमेंटेटर बियाह क लेगा। हां की मतलब? की मतलब अहाँ के? हम असगर ककर ककर लोट नहीं नहीं, अहाँ के मतलब ई भेल त जे छलै टीम में ओ बियाह क लो, त ई मतलब हमहु कहली, हमहु कमेंटेटर में छलौ, हमहु मेहनत केलौ। देखियो कमेंटेटर साहब ज्यादा हुज्जत नहीं कर, विलंब नहीं करू, विवाह के कार्यक्रम स्टार्ट करू। हां चलू चलू आगा आगा बढ़ाओ कार्यक्रम के, खत्म। लिया माला लिया, हां लाओ लिया, हूं लिया, चलो इनका पराओ, हटाओ जल्दी फटाफट। ताली बजा बच्चा सब, ताली बजा। बहुत खूब, सिंदूर लाओ, बहुत बढ़िया। लिया सिंदूर लिया, पहले अहाँ को, अहाँ कप्तान छी। बहुत बढ़िया, ताली मारो ताली मारो ताली मारो। बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत खूब। 5, बहुत खूब, 5, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लागल हमरा सबके। आशीर्वाद कहियो लेला दुनू आदमी से। बिल्कुल, गोर लागू, पूरा झुकू। सुहागवती रह। हां सुहागवती कहली रहेला, सुहागवती है ना? ठीक। अहाँ की कहलियै? हमहूँ कहलियै सैं जुग जुग जीतो। सुहागवती ना बात बराबरे भेलै, अगरबत्ती बनि जेतै, बत्ती। हां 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 ठीक भऽ गेलै, हां भऽ गेलै। आब की चाही अहाँके? देखियौ कमेंटेटर साहब, जब बियाह दुनू आदमी के भऽ गेलै तब इहो कहियो कि शरीर बाँटि दियौ, ऊपर से एगो आदमी के दऽ दियौ, नीचा से एगो आदमी के दऽ दियौ। अच्छा एनो कऽ देबै? हां हां इहो कऽ दियौ। अहाँ कतऽ से पहिले हम पूछ लै छी। हां हाँ, हम ऊपर से लेब किया कि दूधो पियब कमजोर छी हम। अच्छा चलो चलो कोई बात नहीं, ऊपर से हमरा पर नीचे से दऽ देब, कोई दिक्कत नहीं। हाँ हाँ बिल्कुल, बहुत बढ़िया। चलो चलो आप झगड़ा नहीं होगा। नहीं झगड़ा किया होते, हमरा जायत में ई दखल नहीं देता है, ऊपर है तो ऊपरे रहते, नीचा घास के कोशिश करते तो ठोट धऽ लेबे, दबा दे। चलो हां भ गेल। हां ठीक छै। इनका पूछ लियौ, नीचा वाला भाग लेलखिन त पैखाना उखाना घर में छिन? हां पैखाना उखाना है, हां सब है। हां ओ करता त फिर बिस्तर पर क देता। चल